वाओ कते नीक स्टाइल है जे होस रूपचन लेकिन दामी लागी है। हमरा पता कल की ना हम बुझे छी हमरा से प्यार करी लेकिन ई हमरा चाहो नहीं चाहो लेकिन हम पूरा दिल जान से चाहे छी ने एक कोई के कथी पूरा गांव में छिटक राखी छी क्षमता। या चल ले हमर हीरो बा। हां आ गया एगो बात कहू त अहाँ के हम कथी कहने छी? कथी? हाट बाजार जायब मेला ठेला जायब तब एते महग चश्मा पेनहब आ गाँवो घर में अहाँ कैला चश्मा पेन लै छी? और अब नीक लगैया आ सार बहुते रौदा लगैया ई पेन लै छी त हमरा ठंडा लागल ना। ठंडा आई चश्मा से थोड़े लगै है उजरका चश्मा से लगी। उजरका पेनबे? हां उजरका पेन लेबे त लोग कथी आन्हर भ गेल रूपचन जे कोइ फुटा आन्हर वाला उजरा चश्मा नै कहै छी पेन त हम रखले छी अहाँ लागी आ ई त स्टैंडर्ड भेलै कतौ गेली एली तब पेनहेला। ए रखने छी त नै कोनो बात। ई कोन गेटअप सेटअप बना ले है कथी आ कैला हमरा ओते ध्यान दै छी अहाँ हमरा पर त फोन आयल भैया। बाहु बाहु ये 50 गो छौरी के फोन आले हम मरू अहाँ पर हमरा पर नहीं मरू अहाँ हमरा पर संख्या खाली करू। देखै छी खाली संख्या करै छी आ प्यार करै छी से याद रहै हबा आइ नीक से केस बांधै छी से याद रहै हबा। एगो बात कहू प्यार करै छी 1 पौआ आइ आ नफरत अहाँ करै छी हमरा से 2 किलो। ए रह दियो कनी बेसिया फेक देलिए पौआ किलो में प्यार नफरत अब जो खाइ लगलै हैं जोकी पर या हमरा। चलो नाश्ता खा चलो त नहीं हम पेन छी नीक लगैया घर में पेनहु ना बाहर पेन के जाइ छी त हमरा कटाउस लगैया। बुझ गेली अहाँ के झरक बाई उठे उठे नहीं ना त घर वाला हमर चाहे हीरो बन जाइ छै झूठे के आइ हम हीरोइन ककरा ला बनब अपना घरे वाला लागी ना। गे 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 कथि कथि रे का हमर बात सुन ना। कथि कथि कह पहिने कना कत गेल छली? कत गेल छली तोरा कला कहि रे? बुझे छियो तू बॉयफ्रेंड के तलाश में छे आ बॉयफ्रेंड नहीं मिली हो। तोरा नहीं मिलत तू गर्लफ्रेंड बाजार खसुआ हमरा कला नहीं बॉयफ्रेंड मिलत रवे सच्चे त तोरा कथि लगी हो? हम नहीं पतिया वाला छु त नहीं पतियो ना तोरा हमरा कोन जरूरी पतियायो के से आइ के सचो कहै छी सोना रे तू ओते पुछबे करे छे नै त जान ले रूपचंद हम ने हमर बॉयफ्रेंड हो लाग गेलो न झटका गे बात हम नहीं पतियाय वाला छियो गे तू झूठो बाजी छे तखन का लिमिट में बोल ना लिमिट क्रॉस होय हो रे। लिमिट क्रॉस नहीं भेल तोरा दिमाग के लिमिट क्रॉस भेल हो। दू भाई हमर दिमाग के लिमिट नहीं क्रॉस भेले कलुआ नहीं पटल हो त हमरे पटा न ले रे बाजार खसुआ जरा हम अपन बॉयफ्रेंड के नाम कह देलु आ तोयो तू हमरा पटावा चाहि छी। तू झूठ बाजी छे रूपचंद भैया के अपना घर वाली छीते त तोरा केला पटे तू गे रे भाई रे तोरा से हमरा मुंह लगाबा के नहीं है अब जइयो हम गे गे सर गे कहिया के भाई होबो गाय रे कर फुटा तू भाई नहीं लगबी त के लगबी गांव में के छी त तू एहन बात बजबे हम कहियो जिंदगी में सोचने नहीं छलिया। आ रह गेली बात रूपचंद भैया के उ तोरा से प्यार करतौ तू गलत फहमी में छे रे बजर खसुआ ओनहाइते रहै छी 12 बजे रात तक ला जागल दुनू के बात करैत रहै छियै आतबे नै मिलहु ला आयल है हमरा जरे रे भाई हमर भौजी कोना कम है की तोरा से जे तोरा से बतिया तू गे पागल तागल त नहीं भ गेले की रे कर फुट्टा पागल तागल हम नहीं भेल छियै हमरा गाड़ी में न घर वाली जीरो है ओइ द्वारा रूपचंद में हमरा लागी हीरो है। बढ़िया डायलॉग मार ले छे गजब सुपर रे कर फुट्टा डायलॉग नहीं मारै छियै रियल बात कहै छियै रौ भाई तू रियल डायलॉग नहीं मारी छे तू रील में के रियल डायलॉग मारी छे। चुप पहले सुन रियल डायलॉग है चाहे रील्स वाला डायलॉग है ओकरा जोड़े नहीं हमर बियाह हो होती बुझले। दूर भाई हंसैबो नहीं करिया ढंग से केहन बात बजी है। बहुते बड़का भरम में जी रहली छौरी सारी छौरी भरम में जी रहल है कि सार रूपचंद में भैया कतौ चक्कर चला रहल है। रूपचंद भैया तो कहत रही जे है से हमार बहुए है दिन रात बहू के पूजे छी दुनिया में और कोई नहीं है तब ओते भेला के बाद केना ई छौरी जोरे लव कर सकियो भा बेकारे में ई सब सोचाया। रूपचंद भैया तो है कनी लबरा सार कनी तो शंखो जाइया नहीं जाइया दूर सार कोनो बात नहीं कुछो हो बियाह करते तो नाच लेबे दारू पी के सार बेटी से कनी हमू प्यार करे छलिए आब नहीं पछा करबे सार पछा करैत करैत दिन रात अमेरिकन कारी भ गेली हम भट। भौजी वो अपना गांव के सोना नहीं है वो छौरी रूपचंद से प्यार करी है। देखी तेरा रूपचंद के बियाह भ गेलै त केना छोरी से प्यार करती है? हे उ छोरी नै पूरा टोला छीटै है, सब रूपचंद से प्यार करै छियै। जाओ ये जीवन से ओ बजित रहै छै। हम चुप जा, हमरा बात पर नहीं विश्वास होइए नै त चुप रहू। हां ओतने घुमैत रहै छियै, बच्चा चर्चा करत रहै छियै, लोग के शिकायत करत रहै छियै। हे सोना अपने कहि रहै, उ अपना मुंह से आके कहलक। हां जान गेलै आजकल के केहन मर्दाबा सब होय, मौगी रहितो में छोरी सब से प्यार करै है। से आ बुझियो ना, इहे बात सुन के हमरा छक पड़ गेल। अच्छा हौ, दोसर के चर्चा नहीं करू, लेकिन अहाँ नहीं तो कोनो छोरा मर्दा से नहीं बात करब। हे हमरा लोगन बातो नहीं बाजू। हां के सौतीन खो खो, ओ त डील डाल में रहै छी, हम कथि नहीं बुझै छियै। आई हमरा सौतीन अहाँ केना कहै छियै? गे सौतीन त तोरा कथि कहियो, कुमार में जे लिपस्टिक लगा लै छै मोट मोट, आ बड़ नहीं करै छै। लगाओ नहीं त लोग किनका लगबै बेबी पत्रे कते मोट लगा लेतै। हमरा जेहन नीक लगतै सेहे करबै, अहाँ के कथि होई है? गे हमरा कथि होत, हम सब नहीं रही कुमार में कोनो छौरी छी हर, हम सब कहाँ होते मेकअप करिए। कथि भेल? बाहर निकलू ना किनका। कथि कहिया वही बाटे? भूतिया घर में नहीं बतिया। कथि जुलूम भ गेल। कथि जुलूम भ गेलै या? भैया प्यार में पागल भ गेल। बज्जर खसवा देखै छी छोली धिपा देब गाल पर। हमर घर वाला वन पीस हमरे से प्यार करी मात्र। हां भौजी, हमहु सोची छली आंख बैठे कि अहाँ के घर वाला वन पीस अही से प्यार करिया, लेकिन एगो छौरी डिठदानी हमरा मुंह पर चमेटा मार के कहलक कि रूपचंद हमर प्यार है, ओकरा बारे में तू एक शब्द नहीं बोल सकै छे। आ एतबे नहीं 12-12 बजे रात के बोलू हमरा से बतियाए है, हमरा कोई नहीं रोक सकैया, तेहन तेहन बात कहै छला। बज्जर गिरो तब हमरा ई मर्तबा 12 बजे रात के ठक के कथि कहता है? मोगी हमरा 5 मिनट लागि गेल आबै छियो। हम कथि जो सब दिन सब दिन कहियो 6 मिनट लागल है, लेट भेला आधा आधा घंटा पर अभी हमके चौथा आधा घंटा केकरा लगी 5 मिनट करब। बस बुझ लियो वही छौरी ला उ नैन माता का करेला निकले। देखिन चश्मा पहन के जाय छली हीरो बन रातो का ना दिन का कनकवा चश्मा पहन के हम कहै छलियै त सुंदर बन के नहीं जाओ कोई पटा लेत, अहाँ केकरो से पट जेबै आ से खेती भेलै हमरा कोई निकलग धन के त यहाँ भेली से हमरा कह लिय। हे भौजी, हम ओकरा दिन रात पटावला आगा पाछा करी छलियै आ उ जे भैया के नाम जे लेलक तखिनते से भैया से हमरा नफरत भ गेल। उ नफरत के लायक नै, उ कथन ओढ़ के लायक है। भन्ने हमरा कान में बात देलियै आइ आब दियौ ओकरा बाप के बियाह पितिया के सगाई नहीं जे देखली त हमरा नाम नै लेबै। ओकरा देखाबी पड़त भौजी, कहै छल हम दूध के धोल छी, अपना बहू के अलावा केकरो पाय को उठा के नहीं तकै छी। हां या बौआ, तही दुआरे कोर फुटता चश्मा पहनने रहै छलै एनी टाइम, आ चश्मा जब पहनने रहतै त हम अहाँ पर तकै छी कि पड़ोसिया पर से केना के बुझ। हां आइ आब सब खेलना बुझलियै, बड़ चलाक भ गेलै भैया। ई छली ढिपा लेबै आइ कहियो ना जहने दगबै तेने निशान। हां भौजी, डोज मिलना जरूरी है भैया के। आ खप कफा नहीं किन के आन देब हमरा कफन मोहर मार के ला मारबै। मार ये देखियो एना के मारब नहीं जिए देब आ नहीं मरे देब, बीच में अटका देब। साथ मारू कर दू भाई झूठ के कफन में कैला ढौआ खर्च करब, कफन के लायको नहीं हबू, चटी बोरा में कसब आ सीधे फेंकाय। Good good idea, very good, thank you so much. आब ओकरा इहे करबै हम, खाली यहाँ खोज के लाओ अखनी तक लिया आइल न है। अबते होत हमरा भेटत त हम कह देबै भौजी भात खाइला बचबिया भूजल। अच्छा ओके जाओ कह देबै जाओ। आई भात सब उठा लू, बड़ गिर पड़ल छोनी। उठा लै छी भात, बुझै छली खाय लागी तेहन टेंशन अहाँ ने द देलियै नै न भात घोटाइत आ न मर्दा के घोटे देबै ओलतै त मुंह में कोचबै आ तब ऊपर से चट्टी बोरा बांधबै आ तब मुंहे मुंहे मारबै। सर फनिंग हटि गेल है my. आय अगर सोना कत गेलो त तो मैं जे छिए कत गेलो सोना मोना से हम किया नहीं गेलियो। घर में राजी तो ओतबो तोरा ध्यान नहीं राखे होय जे कत जाए नहीं जाए, घर में उ है त उ मरतै ना। रे चुप रे, छी सिक्का पर चढ़ा देले। हमर सोना है हमर मोना है, एकटा टहल अरहबै छी से त करबे न करै छौ। अब धिया पुता है सोना तो ओकरा मिला के फुसला के ई सब मजवा लेबे त अपने से भीड़ जाय छै। भगवती ने खत्म कराही पटक दे बुद्धि कर कर अपने हाथ में ठेला पर दो तो बुझे। हमर आज कोठा पर दूरा पर लोग सब की कहते चैथे कोठे कल पर टेरियाल आ के के बर्तन माजे वाला न है, उ घुमै छै त घुमा दे न, हमरा कोन काम आबा। आइ दिन सा मोगी छोरी पर तके छ नै अच्छा खोलो अच्छा खोलो तू कथि बुझ हमरे तक हम केकरो पर देख लियो केकरो माने तोर मुंह त आय हनुमान जी बाबा के नहीं है ध्यान ने कदरू ना आउ त फेर कथि लागी ओ आए गए गए बिना बात के बात न माने छे तू आ देख कहै छे हम पति परमेश्वर झूठ नहीं बजै छी हम कोनो चोरी पर नहीं तकै छी तू झूठ नहीं बजै छे तू झूठ नहीं बजै छे हाय अते सुंदर बाऊ जे भगवान देने हां त काई लार मारै छी हम केकरो प्लान नहीं मारै छी डमरू के बहिन हमरो बहिन ये बहिन बहिन देखै छी ननिया देबो नहा दुनी बहिन रे कोन सिखबै छे हाय बहिन चल डमरू भैया ला चल डमरू भैया ला चल तू यानी हाथ में हमरा हाथ करी लगे रे ना चल यानी पूर्वा से हां पूर्वा साइ करा दे जो हम मोन गलत नहीं छी तू जे कहल कि हां तकै छली ओकरा पर आंख निकाल के गोटी गोटी खेलबा खेल लिया हम लेकिन गलत रह जे के बुझा गई तोरा के मोतिया पर छड़ा के तारे खिला गेलियो भांगुला के बाटी में एके लोटा में नहीं कपार फाड़ सकैला भाषण जे कराइले करला में लखबा ध लेने हो हमरा से रखवा हती आई हमरा ध लेते हम तारे छी तो कथि के दोसर आदमी आ तू कत गेल छले नहीं कतो घूमे गेल छले घूमा गेल छले बर्तन घर के देखैया नहीं अगना घर बहार लिया बर्तन मज लिया काकी गए कटवेला भैया कहाँ है हां भैया भैया हां डमरू भैया कता होते या ना डमरू गेल है काम कर देखी काकी के काकी हां तोरा बेटी सब प्यार त्यार करे छी हमसे कहता नहीं हमर घर वाली ओइला हमरा पीटैया देखी देखी अखन तो छोरी मुस्कुराय है भैया ओ कथि बाजै छै हम कथि कर लिया मुंह चमकाबै छी ओकरा पर ए कथि वाला कथि वाला कथि है ए हां देखना हमरा बो के कथि कह देने नहीं कह देने सार बांध के मारिया कैला मारियो तोरा बांध के तोर बहिन हमरा कथि भेले कनिया का हम कहै छी भैया बात कनि एकर बहिन है त ई भेले ओकर भैया उ भेले बहिन त कला ओकरा देखो हंस कला ओकरा देखो लाइन मारी है वाह देखी आ ये आदमी देख के नहीं हंसते त कभी बकरी देख के हंसते हमर बहिन नहीं नहीं हमरे साई खाली देखले हंस बाजे लगी कनखी मारे लगी कोनो चीज करे लगी हां देखा देखा कनिया कनखी वाला बात नहीं बाजा कथि हमर बहिन गलत है जेकरा कनखी मारता है एकरा जरे बतियाता है त गलत नहीं है केना हमरे सब पोल खरल के अर्जुन मां हां होती भाई बहिन आ दुनु नन मटक के करही के अर्जुन मां कल कुआ गए सार बेटी फंसाबे हमरा गए कथि के उ फंसबे हमरा यो कला झूठ बाजै छी जे बात से बात कहियो ना काकी देखी गई हमरा मन में कोनो बात नहीं है गए अहा मन में नहीं है नहीं हमरा मन में बहुत बात चले आज्ञा कथि मन में हो तोरा हमरा मन में तो बात चल है हम ओकरा से प्यार करै छी आज्ञा तू ओकरा से प्यार कर छी भाई से मरना कहता एकरा मन में प्यार है हमरा मन में कोनो बाते नहीं है तो कहता ई ज्ञान आदमी है आइया लाज बुझ गतल में होइली आई कोन समाज में का भैया भैया होत नहीं आई कि सैया बना लेबे भाई के ओइ के चलते अपना घर वाला के नग दहे के मार मार लिया झोरा बोरा सब में कस कस के मार लिया आई उखड़ नहीं भी छारा मरदा मार भाई सर के बेटी तोरा हम कहीं चलियो गए हम और गलती नहीं करी छी हम सब से सब दुनिया में कह देने छी हमर घर वाली एकटा हम ओकरे से प्यार करे छी इस देखता देखता गई जाने हम तोहर भैया जीते नहीं युवा तोरा भैया होतो कैला पर आवे छ नाम कटा दो नाम कटा दे पर हो जाए कि घर हो जाए क्या ना गेलिए नहीं नहीं एकटा बात कहता हमरा ककरो देखते देखरा प्यार भ जेतै आय कते गोबर खाइ छै गई अन्न नहीं खाइ छै बुद्धि नहीं है नहीं खाई की तो अपने भाई सब के पति अबे ही क्या चलो चलो हे बेटी के काबू कर लो तूने तुम दोसरो जरे फंस जेते भाई अब तू पहले मुंह में काबू राख दिमाग में काबू राख सार बेटी जा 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 रे ओकर बहु झोरा में आ बोरा में बांध के मारल के ने एकरो बोरा में बांध के नदी में फेंका चल आगे सोना ए ये करो दिमाग है आई कजली भैया हमरा बहुत दिमाग है हम सोचली हमरा पता के तो हमरा से प्यार करू गाय लाज शरम एको रत्ती नहीं होइ छौ केकरा लग की बाजे के से ने भाई हो ओहन बात बताए आगे बैल बुद्धि तोरा शादीए विवाह कर के हो तो हमरा क कोनो नीक बर घर देख के विवाह करा देबो की भाई हां रे एकरा ला की की नहीं कर छी जे कहै छी तुरंत कीन के दै छियै हम अपने बर्तन में छियै हम अपने धंधा कर एकरा नहीं कतौ करऽ दै छियै। देख ले बउआ आजकल लड़की सबके देखे छियै सोशल मीडिया में दिमाग जेना घुमबै है तेना तू अपन दिमाग नहीं घुमो जे कह दै छियौ नहीं तन गर्दन आर के लद्दी में फेंक देबो जे बुझ जो। ठीक है भाई आप ऐसे गलती नहीं होती। कर पकड़ गलती काम ना नहीं होते एकरा बुते जे बुझ जो दे घर में चल आई नहीं त करा से रखी आ नहीं त छोड़ दे गोर हाथ घर में बैठा दे। हम त रहै छी काम में तू रहै छ घर त तू करा में रखबी कि हम ओता से कता से करा में रखबै। रे वो खाल घूम जा छी टिकोला लाब चटनी करिए माय त हम कथि करियौ। देखी देखी घर में देखी हम आबै छी।